सजना मोरे अइलै खुशी के लेके बहार। सपना पूरा होइए गेलै बरस दिन के इंतजार। नाच गाऊं झूम झूम के, नाच गाऊं झूम झूम के, दिल के धड़कन काहे बार बार। सजना मोरा आई गेलै खुशी के लेके बहार। सपना पूरा होइए गेलै बरस दिन के इंतजार। कते नीक लागै छै अपना दुनू गोटा गाबै छियै, डांस करै छियै तऽ। अरे नीक किया नहीं लगते आँय? जखने अपन दुनू प्राणी कहलियै भैंसी के सानी पानी कऽ देलियै, गुड़ा धुनि लगा देलियै। तोरा अखने आबे के छलो, अखने आबे छलो। कखनियो बीच में घुसि जाइ छै। बाप रे बाप, जेना बुझाय कि चितकबरा बिलाइ नहि रहल, रास्ता काटि दे झटसन। प्यार मोहब्बत से आबो के शुरू नहीं होय कि बीच में खरसर बिलाइ नहीं चलो। हाँ। केहन भऽ गेलै, केहन भऽ गेलै तू, केहन भऽ गेलै, केहन भऽ गेलै तू? केहन होतै, देखल पार नहि लागै छै एकरा, तऽ- देखल पार नहि। बौआ सुख देखल नहि जा बेटा पुतोह के। बेटा पुतोह जते सुख करै छै तते जे छै से माय बाप के आत्मा करेजा जुड़ाइ छै। तू एना किया बाजि रहल छी? आत्मा जुड़ाइ छै से रहितौ तऽ ओनिये रहि जैतै। उ आत्मा करेजा तऽ अहाँके जखल नहि जाइए, बुझलियै कि नहि? खैर सब बात छोड़ बौआ। हाँ कह, कथी कोनो काम? काम की रहते, भिनसरो में एलियै खाय लए तऽ नहि देलको। अब सुबह से या शाम बीतल जाइ छै, भूख बुझी। से हमरा पेट दुखाइए। तोरा सुबह से किछु खाइ शाम लए। भरि दिन नहीं खेलही तऽ तोरा पेट दुखाई हो भूख से। हाँ। एकटा महिला एहन होय जे तीन तीन चार चार साँझ भूखले रह जाइ है। हाँ? आ ई गए तोरा पेटे पहाड़ भऽ गेलौ। बुढ़ारी में पेटे पहाड़ भऽ गेलौ। बुढ़ारी में पेटे पहाड़ भऽ गेलौ। पेटे पहाड़ भऽ गेलौ बुढ़ारी में। पेटे पहाड़ भऽ गेलौ। मरि जेता से नहि होइ हौ। पेटे पहाड़ बुढ़ारी में भऽ एना गेलौ। एना की मारै छियै, एना एना करके मारू ने, एना एना करके, पेटे पहाड़ एना बुढ़ारी करके में मारू बुढ़िया ने। बुढ़ौरी। एना करके मारू ने। बौआ भूख लागल हौ? भूख? हाँ। एक जे रे राति में खेलिए। हाँ रुक ना। एतेको दिन गेलै, आखिर व्यवस्था कर बात छै गे। किया ना करै कुत्ता छी? जे एकटा रोटी घीच के काल्हि भागल जाय कतऽ धऽ देलही? अच्छा हाँ हेबो ना फेंक। ला ला उठा के, उठा के। हे या, हे या, हे या, फेंकल। भूख लागल हौ? किस्मत हे छै बाबू। रखने रे, भूख लागल हौ? आब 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 आब। हाँ। भूख लागल हौ? ला। हाँ। कुद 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 कुद। अरे कुद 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 कुद। आय आय। खाय ला लेकिन नहीं दबो। खाना खाना खाना। आय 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 आय। एना आ, करू ने, एना, एना। कुद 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 ले खो खो खो, खो खो खो। खो ना। कुद कुद कुद। खाई ना, खाई। खो खो बाबू रे बौआ। खो। रे पर घर के बेटी ने बुझे छै तू तऽ हमर बेटा छली किया बेटा तू के सजा कही, दै कथी के छी? बेटा, कथी के बेटा? कथी, एक तोरा से हमरा कुछो होय वाला नहीं है। बहू के अचरा पकड़ के हम बतरनी नदी पार कऽ लेबै, लेकिन तोहर अचरा पकड़ के हमरा कुछो नहीं होय वाला मिले वाला। हाँ, सात जन्म तक के कसम खैने छियै। सात जीबै, सात ले खो मरबै। खो खो। ए, एना ना दियौ ने। एना, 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 एना। चल मेरे कुत्ता टिक टिक टिक, चल मेरे कुत्ता टिक टिक टिक। एहि पर हम बैठबै? नहीं बैठे के नहीं है, दी दी रोटी दे। एना दही, एना दही, एना दही ने। केना? ढाली छै ना, ले ले ले। कुत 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 बाबू रे बाबू। रे के कठोर भऽ गेली तू रे जे माय के एते नहि खेतै? गंजन करै नहीं छी खेतै, रे। छोड़ दी। कुत्ता के दए दियै? कुत्ता के दऽ देबै। फेर एतै मांगे तऽ फेर इएह खिएबै। उठ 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 उठ। फेर आब कैला एते मांगे? एते गंजन करै छियौ, मरि जेता कतौ धइ जेता से नहि होइ हौ। हाँ? हाँ। गला जिंदा छै, हमरा सबके करेजा पर दारि दर्रै छै। कहै छी, हे दाता दिन का हमरो बेटा पुतोह के एगो वंश दिहो, जहिना हमरा करै छै तहिना। बाप रे, शराब होइया हमरा। बाप रे बाप। दुनू के बजा। जे कहे दही ना। शराब होइया, शराब होइया। कौआ सरप रे कहीं गिद्ध मरली हन, कौआ केतबो सरपते तऽ गिद्ध मरे वाला नहीं है। बोल अभी साला बाटी की गेली? बाटी की? आब तोरा घर में कोनो जगह नहीं हो, बुझली ही? माल जाल बूढ़ भऽ जाए तऽ कसाई हाथे बेच दै है। आ तू बूढ़ भऽ गेलही, बूढ़ के कोनो जगह नहीं घर में जा सकै छ। कहीं हरिद्वार चलि जाओ, मथुरा चलि जाओ, काशी चलि जाओ, बनारस चलि जाओ, ओते पर कटोरा लिया भीख मांगी हम मटी चटी लगा कहाँ गेला गे? पड़ोसिन के बेटा देखी जल्दी निकाल। सरवन कुमार बनल छै, माय बाप के हर जगह तीरथ खाना पीना टोटल चीज करै छै। एगो तू केहन बेटा भऽ गेली कलजुगा जे माय बाप के भूल के आइ तू एहि घर वाली के बात सुनू में ना, आबि गेली। केना ने बाप रे बाटी बाप कथी ला इएह दियौ, इएह हाँ, ले। मांगि कऽ खैतै। ले पकड़। हाँ। पकड़ पकड़ हाथ में पकड़। हे, हे, पकड़। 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 दफा भऽ जो। आ दोबारा फेर हमरा घर में घूम के नहीं है, उधरे भीख दुख मांगी है, उधरे आई है जो। देखियो पकड़ै छै। पकड़ लगे आ चल जो। बुझिया कि बेटा पुतोह मरि गेल, कोई पूछतो जे बेटा पुतोह है त कहे नहीं हम निपुत्तर छी। की कभी हम निपुत्तर छी। फेर फेर मोटरी पकड़ ले, देखबी तोड़ देबो हम। बूढ़ के हड्डी हो तोड़ देबो त ज्वाइंटो नहीं होतो। निकल जो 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 ना। बाप रे बाप, हमेशा दानू डिस्टर्ब करैत रहै आब छै। हमरा कनी मन के सुकून भेटल, आब चैन भेटल, टांग बुझलियै? बिथारि के बैठबै आ सुतबै। चल आब दुनू प्राणी जगह ऐश मौज करब आ खा पियब खूब। चल दई देहो राम दिलाए देहो राम, देने वाले सीताराम। दई देहो राम दिलाए देहो राम, देने वाले सीताराम। हे भगवान, सात घर दुश्मन के नेहन बेटा पुतोह दिए, जे बेटा पुतोह के रहते हुए आई भीख दुख मांग के आई गुजर बस कर रहल छी। के खानदानी बेटी छी और भाई बाप के मान मर्यादा के पालन कर रहल छी। कोना जाऊ नैहरा, कोना जाऊ? आखिर हमर बाप भाई अगर सुनते तो जीते जी मर जेते। कोई छियै एक टुकड़ी रोटी दऽ दिअ, के छियै? एक चुरू पानी दिअ के बौआ। छियै? हम छी ललमुनिया मंगला के माय। नहीं छै कुछो। किछु खाय ला दऽ दिअ बौआ। नहीं कुछो छै। एक टुकड़ी देबै, एक कर खाना खुएबै तऽ अहाँके। नहीं छै अभी कोई घरमे। कोई छियै अगर एक पैसा देबै, एक दाना देबै तऽ 1000 दाना अहाँ सबके हैत। केहन समय भऽ गेलै, जाय भीख दुख मांगि कऽ आइ खा रहल छौ, भीखो नहि मिल रहल छै। हे भगवान, एक पति के मरला के बाद पत्नी के जिंदगी अंधेरा रहै छै। आइ कोन कोन सजाय काटि कऽ एहि दुनिया से जाय पड़ै छै। किछु एहि दुनिया में नहि जान छै। कोई छी किछु खाय ला दऽ दिअ बाबू। एक पैसा देबै तऽ 1000 पैसा अहाँ सबके हैत बरकत। बाबू के छी काने कल पे किया छी गेट पर? हम एक अभागिन छी, भूखे पेट घूमि रहल छी, किछु खाय ला दऽ दिअ बौआ। हम कतऽ से देबै अकाली में? हमर तऽ पेट महादेव अपने जारने छथि, अहाँ कतऽ से देब? जाओ जाओ, की बाजि एते रहल नीक छी? देह धुआ यऽ, कमा खायब खायब से नहि कतौ आँय भीख मंगने घुमने छी। बौआ, आँय? ई बारिश में चारू बगल बादल छल छै, कहाँ जाऊ कहाँ मांगू? किछु दऽ दिअ, अहाँके हम पैर पकड़ै छी। हम कतऽ से देब? हम तऽ अपने उजरल पटरल छी अखन, हम कतऽ से अहाँके देब खाय लए? आँय? हमरा रोजी रोटी अपने नहि चलैए जे हम अहाँ खाय लए देब। हे भगवान, किस्मत के जाओ जाओ मारल आगे घर अगला से अगला भागल। देखियौ। केहू नहि देखे वाला, जहन अपन बेटा पुतोह घर से बेघर कऽ देलकै तखन संसार के आदमी केओ नहि चिन्ह सकै छै, केओ नहि कहि सकै छै ने एक चूरू पानि देतै। आब तऽ इएह कहै छियै, हे विधाता, हे भगवान, अब एहि दुनिया से हमरा उठा लिअ। अब एहि जिए के हमरा एहि धरती पर कोई अधिकार नहीं छै, कोई अधिकार नहीं छै। हैं? बाप रे बाप, बौआ गए, बौआ गए, लालमुनिया बाबू गए, बाबू बाबू गई, कथी गई गई, कथी चल गई हैं? तो नहीं ई सब कथी छै? गए गए गए, भीख मंगै छी? बाबू तोहर नाय और नतिन पुतोहु कहलकै जो दुनिया धैस मरि जो, भीख मांगि के खो, लेकिन वापस हमरा घर नहीं आ। तऽ तू हमरा कहले, समाद भेजले जे हमरा यहाँ दशा है एगे, हमरा रहे तऽ हमर बेटी भीख मांगि कऽ बाबू तोहर जमाय दुनिया से चलि गेल। आँय? लेकिन मान मर्यादा के हम पालन करै छलियै। हम कोना तोरा पैर उठा के हम तोरा बाप रे बाप, गे हम तऽ तोरा मौसी ओहिठाम वही दऽ कऽ जाइ छलहुँ जे उम्हर से घूमब तऽ तोरा भेंट करबै आ तोहर ई दशा आँय? बाबू, आब हमरा जिए के गै, कोई अधिकार गै, नहीं छै गै दुनिया। तोहर बाप अखन जिंदा छौ बेटा, बाप अखन जिंदा छौ, बाप अखन जिंदा छौ। चल तऽ चल, फेंक चल। नहीं बाबू, जा फेंक। नहीं बाबू, हम कतऽ जेबै? हमरा तू मार चल। देते। नहीं मार तुम लेके हम छियौ ने। चल तू, चल हमरा संगे, चल चल हमरा संगे। थम के बरस हो जा रहा, थम के बरस, मुझे चाउमीन खाने का मन करता है। थम के बरस हो जा रहा, थम के बरस, मुझे गुपचुप खाने का मन करता है। अगर देर से पहुंचूं तो गुपचुप वाला घर चला जाएगा। अरे तो उसको पकड़ के में ले आएगा। कैसे ले आएगा? ई गुपचुप बारिश वाला कत्ता जेतै? देखै छै मौसम के कथी ध्यान है, नहीं ध्यान है। टिपे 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 जानू। बारिश बरस रहल है। हाँ। ये मतलब पकौड़ा, गुपचुप, बर्गर, चाउमीन खाए के मन करे छै। अरे तो सब कुछ खिया देब ना, चिंता कैला लै छी? बुढ़िया निकल गेलै घर से, टेंशन फ्री। हाँ। जे मन है से बना के खाओ। ओनाहितो बारिश के समय ना मुर्गा मछली खाए के बड़ा मन करत रहे आ ठंडा में मुर्गा मछली खेबे ना तो एकदम गरमायल रहबे। बरसात के दिन आए, मुलाकात के दिन आए, हम सोच में थे ऐसे, वो रात के दिन आए। बरसात के दिन आए, मुलाकात के दिन आए। नाच ले, नाच ले बौआ रे, नाच ले। ना ना, तू हाँ। गोर लगै छियै। गोर कथी लए छुए छ? अखन ई नचबै छौ ना रे। सुन ना, तू कथी लए गोर लगै छ हमरा? अखन ई नचबै छौ, मरबे ना तऽ ऊपर में यमराज तोरा नचेतौ, बुझली ना? बाबू, केकरा समझा रहल छौ? ना ना, मैं तऽ हरिद्वार गेल छलै तऽ तोरा कतऽ भेट गेला? हाँ। तीर्थ यात्रा पर गेल छलै। ठीके कहली। कल तू दुनू जे मरि गेल छलही ना से तोहर सुइत श्राद्ध करै ला हरिद्वार गेल छलै हँ ओहिठाम। ना ना, ई की बाजै छै? मुँह सम्हारि के बोला। ना ना, छते तो इज्जत करै छियै। केहन कुपुत्र भऽ गेला रे आँय, जे माय तोरा 9 महीना रखलकौ आँय, जे बाप एते दुख तकलीफ उठा कऽ मांगि मांगि कऽ तोरा जिंदगी बनेलकौ, आइ बौह के हेतै सबटा बिसरि गेलही? बाबू, आँय, कहलकै केकरा एहिठाम समझाबै छौ? ए सुन, एहिठाम कहै छै आ कि बहु भेली श्री सब दुख बिसरी। आँय, सुनू ना, ई बुढ़वा के की लेक्चर सुनै छियै? की कहै छी? यानी हम बुढ़वा छियै? हम बुढ़वा छियै? ना ना, देखो, ई हमर घर के मैटर है, तू हमरा घर के मैटर में दखल अंदाजी नहीं कर। अच्छा, ई तोहर बुझलहो घर के ना? मैटर भऽ गेलौ। हाँ। ई के छै? हे, ई हमर जनमल छै तऽ ई घर हमर नहि भेलै? हाँ, तो तू जन्म है तो लऽ जा ना। हाँ। लऽ जइयै? हाँ। लऽ जइयै ना? हाँ। बिलटि जेबै, बुझि गेलही ना? हम केला बिलटबै? हम बिलटे वाला लै छियै। हाँ बाबू। जमीन जायदाद तोरे नाम से छौ ना? हाँ, सब सबटा तोरे नाम से सब छौ ना? कागज उगत सब रखने छी हम यहाँ। तोरा नाम से। चल ना। हाँ। चल, आइए सबटा जमीन बेच कऽ ओहिठाम जे है से कीन देबो। जाइ छियौ, जते जमीन जायदाद एकरे नाम से छै ना। हाँ, तोरा तऽ कोई हिस्सा हेतौ नहि, एहि दुआरे कि माय बाप के अधिकार रहै छै आ माय बाप के सेवा जे बेटा नहि करै छै ओहि बेटा के एकोटा जा हिस्सा ना, तू अपने नाम पर लिखा लिहा। हम उहे लबे तऽ लऽ जाइ छै बेटी के। हम सबटा बुझै छै तोर खेला मेला। हाँ, तऽ जे बुझलह? बुझी, हमर जनमल छै हाँ, ना। तऽ लऽ जा। हाँ, तऽ जाइ छी, उजरा चल। बुढ़वा हाँ, छियै, हाँ, घर उजरा। हाँ। ठीक छै, तऽ हम लऽ जाइ छियै। लऽ जाइ आब तू छियै। दुनू आदमी जे छै ना एहिठाम माला जप आ झैल आइना नचैत रह, एकटा ऑर्केस्ट्रा खोलि लिअ, बुझली जे ना? घड़ी हमरा चिन्हलकै हन, जखने अगर ककरो नाम लिखलकै हाँ। तऽ गोली बंदूक से मारि देबै बुढ़िया के। हाँ, अच्छा। और की? सबसँ पहिले एकटा थाना में एकटा एफ I R. पहिना तो हम मरले छियै और तोरा हाथ में मरि जेबो। लाज नहीं लगे हो? बाप के जाइ छी देहरी निपेला, लाज नहीं लगे? बुढ़ारी में गए मार गैर खो गंजन स, लेकिन बेटा पुतोह के शरण में रह। बौआ, आखिर हम बाय बाप बाय बाप के हम देहरी हम निभबै, ठीक छै बाप के देहरी, लेकिन बेटा भऽ कऽ तू गाँव गाँव आइ भीख मंगाबै छी, एहिसँ तऽ नीक हेतै जे मान मर्यादा के हम खानदानी बेटी छी ओहि भीख नगर मंगली में। तो कौन सा बड़का जुलुम कऽ देलही? 200-400 500 रुपया होते तऽ हमरो घर परिवार चलते ने। आँय, आइ दू प्राणी छियै, 2 से 3 प्राणी तऽ कम से कम बूढ़ के शरीर होते तऽ तऽ कथी करबी। कथी खुसुर फुसुर? बौआ। की की कहै छौ? की कहै कहै छौ छै गे? कि जे तू बाप के जाइ छी, बाप भाई के देहरी निपैला, अच्छा, जमीन लिखैला, से एतऽ जे छै लाज नहि होइ छौ। हम कहली जे तू जे भीख मंगाबै छै से नहि, तऽ भीख मंगाबै छै तऽ तोरो मंगबी 2-4 सौ भऽ जेतै तऽ हमरो नहि लाभ हेतै, तोरो बाप हेतौ रे फायदा। बाप। ए पति ई कुपात्र बेटा हमरा केहन रे जनम तोरा भऽ तऽ गेलै। मुँहो पर थूक फेंका के मन नहि करैया। एहिमे पूरी तूरी लाबलियै, दियौ तऽ देखी तऽ केहन बुढ़बा कहै छै हो थक्का दाता रहै छै। दिन का बेटा दी है सबके, लेकिन हमरा से लगे एहन कुपात्र तू चिंता बेटा नहि नहि कर। कर बुद्धि सर्वबुद्धि वाला। आइ तोरा सामने में जे है से हम कसम खाइ छियौ, एकरा भीख नहि मंगा देलियै गाम में, आइ, ककरो से 10 टका मांगते कोई नहीं देते। भीख भीख हमरा मांगबे कथी तू लए? दुनू आदमी ए, जाइ छियौ। सुनू, ए, चल। एना सुनू, भीख अहाँ मांगब आ बेटी के खियाब, ठीक या ना? हमरा आरके कथी लए भीख मांगबै? कथी के कमी छै? कथी के कमी? कथी के हमरा हमरा कथी के कमी कमी छै? ए, एते टा जे पढ़ने लिखले छौ ना, यदि हम नहि संग दैतियौ तऽ सुन ना, आँय? केहनो है तऽ माता पिता है ने। हाँ। बुढ़िया कनतो तऽ कलपतो तऽ अपने सबके पड़तो। ओनाहितो देखै छी 2 साल बियाह के भऽ गेलै, धिया पुता नहि होइ है। हमरा बुझाय बुढ़िया के गंजन करै छी तें दुआरे भगवान नहि सुने हो अपना सबके शराब बात। दए देलकै। भगवान नहि सुने हो, जे कर्म करै छी से फल अपना सबके दै हो। ई बात सच छै। कम से कम अखनो तऽ दिमाग खोलना। तऽ चलू ने, माफी उफी मांगि कऽ बुढ़िया के घर में हाँ, राखि लै चल छियै, ना। बुढ़वा के भेज माफी देबै। उफी मांगबै ने तऽ कहीं गलती सलती भगवान माफ करतै तऽ धिया पुता भऽ जेतौ। हँ, धिया पुता कते दिन भऽ गेलै बियाह के, देखै छी। चल। मैं चल चल तू। कतऽ जाइ छी? बौआ, ई गाँव गाँव जे भीख मांगे सँ आइ खानदानी बेटी रहिए, खानदानी के बहु बेटी रहिए, ओहि मान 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 मर्यादा से तऽ नीक हेतै जे कतौ हम बाप के देहरी नीप कऽ हम जीवन कटबै, ओतै ओहि नगर में मरि जेबै। अगे देहरी किया निब्बे? नहीं, नहीं, जे नहीं। तोरो अधिकार छौ ओहिमे, हैं? लिख देबौ आधा जमीन तोरा नाम से। चल। गलती भऽ गेलै। चल। माय, हमरा से गलती भऽ गेलै। हाँ। जब तक तू छलही, बाबू छलो, हम नहि पैदा भेल छलियै, तब तक तू भीखे नहि मांगलिही। आब तऽ तोहर बेटा भऽ गेलै, पुतोह भऽ गेलै, तऽ आब तू भीख मांगबिही? बाबू, रे रे कहै छै साला जे मक्खन दुनिया पालिश के लगबै छी, मक्खन पालिश तू। बौआ, आइ कहै छै इंसान दुनिया लोक से सबसे जीत कऽ चलि आबै छै, लेकिन अगर बाल बच्चा मिल कऽ माय बाप के जे जे कर्म करबै छै बेबस भऽ कऽ करऽ पड़ै छै बेटा, बेबस भऽ कऽ। माय, जे गलती सही भए गेलै माफ कर दियौ। आइ के बाद हम अहाँके कुछो नहि कहब। हाँ मैं माफ कऽ दे, गलती भऽ गेलै। कोई माता पिता के चरण में जा जा। बाबू, माय बाप तऽ हमेशा माफ करै छै। माय बाप तऽ गंगा के समान होइ छै, जेना गंगा जी में हर पाप जे छै से सबटा ओहिमे जाइ छै, सबके धो कऽ लऽ कऽ चलि जाइ छै, तहिना माता पिता गंगा के समान होइ छै। की करबी, माफ कऽ दही। लेकिन हम तऽ हमेशा ना, ना। माफ करै छियै। माफ कऽ दही, माफ कऽ दही, गलती भऽ तोरे संतान छौ ना। ना, ना, नहि माफ कऽ समझ दही ना। पेलियै। आ तोरा जे दुख देतौ ना तऽ अगला जन्म, एहि जन्म में सबटा भोगतै। जे हम तऽ गलती केलिए, जे कर्म के लिए से तऽ फल अभी भोगते रहल छी, लेकिन आब नहीं करबै। कभियो कम से कम सुधरे के मौका मैं रे गलती ना भऽ- छौ, बुझली ना, 9 महीना कोख में राखि कऽ सुनू ना, एहि एकरा पानिमे दुख नहि भींगै छै, दही। मायके तबियत खराब भए जेतै। चलू ने अंदर लए कऽ। ना ना, चला तू, नहीं, खाना सुन पीना ना, खा लिया तब सुन, चलिह। हम नहीं जेबो, हमरा तोरा मौसी ओहिठाम जाके छै। नहीं, मौसी एहिठाम बादे में जे है, पहले चला। ना ना, ई झोला दियौ ना, दियौ। चल चल, हमरा चल।